बाप रे बाप, पंजाबे से 3600 टका पठेने रहिए मेला समिति के। कहलिए हमरा लक्सेना में अरे गेरे मेला लगे छै, 10 टोल में लक्सेना के मेला फेमस छै। हाँ, आ तोरा जे छै भैया, हमहूँ जे छै से तोरा मेला देखे ले चलि एलियै। छौ ने बढ़िया सब चीज? कै दिन से मेला चलै छौ? 3 दिन से। हमहूँ चलिए एलियै। काकी गया छौ ने बढ़िया घर में सब गोड़ा? ओए के छी रे बुढ़िया सबके देखै ले गति कर छी? कोने छी रे? हाँ भैया। गोड़ लागना भैया, मुँह चरा। आबि गेल पंजाब से? ओए चीज ना सीतामढ़ी में तते भीड़ रहो। हाँ। डायरेक्टे हम दरभंगे उतर गई। ए की कहिया भैया, लक्षणा मेला देखे ले जे एलियो। हाँ। बुझलो, भौजी बड मैसेज करे छै, की बात छियै? के? भौजी बड मैसेज करे छै हमरा ला। यह बात सब हमरा नहीं नीक लगै छै। हमरा बारे में तू किछो कहि सकै छी, लेकिन हमरा कनिया के बारे में किछो नहीं कहि सकै छी तू। की कहियो, जखन रात के 12 बजे छ तखन हमरा मोबाइल पर मैसेज आबै छै। कनि भौजी से पूछ की बात छियै भौजी के। तोरा मोबाइल पर मैसेज आबै छौ? हाँ। धड़फड़ा के हमर कनिया खसि पड़तौ तऽ पिथड़ी पिथड़ी नहीं उड़ जेबी? ए, से तऽ हेबे करते हन। आ जब कखनो हमहूँ भौजी के मैसेज एहि कर दै दिना छियै। कहने छी जे लंका के सबसे छोट से 55 हाथ। अरे तोरा मैसेज कर दो, तोहर मुंह कान कोन नीक छौ रे? ए भौजी के हम बड़ पसंद पड़ल हबो तब ने मैसेज करै छौ। भैया अभ्यास होइल से ने मेला देखे खातिर हम मैसेज करै छै तऽ। अच्छा ले जो भाग, आ हम पता चलिए जेतै जे कोन मैसेज करी। हम अपना एलियै ने बात करैत रहै छी यार। अहिना गाम घर के धंधे खराब छै। कथी ताकै छी रे? भौजी ले मछु ब्लाउज के कपड़ा, साड़ी जॉर्जेट मुस्करेप। ये कौन छियै ये? जनकपुर वाली बाप रे, लेने छियै। चलि लेलियै? हाँ। गे माँ, गे माया, झोरा कहाँ बा? झोरा हैया। 3टा साड़ी मेला जाब खाली पिन क, 3 कलर के। गे माँ, गे माँ, साचो में ये बड़ साचे निमन नहीं देबै साड़ी ना। सब है। ट्रेन स्टेशन पर किन लिए, फुटपाथ पर बढ़िया बढ़िया साड़ी छलै। फुटपाथ पर के साड़ी नहीं पहिरबै। अरे बाप रे बाप, शोरूम में नहीं बिकै छलै, कुंभ में भीड़ छलै ने, तो स्टेशन पर आदमी सब यात्री सब के भीड़ रहे तो शोरूम से ओठना बेचै छलै, माल छलै ओतै के शोरूम के। अने सुनू ने, हम जे छै दरभंगा प्लेटफार्म पर उतरलू, बुझलियै, माछ भात डटाइए के खा लेने छै। आब सुति रहू। ये हाँ। ये दिमाग हवा की गोबर की भेलै? कुंभ स्नान कऽ के एलियै या आ माछ भात खा लेलियै। अहाँ गेलियै, हम गेलियै पंजाब की कुंभ गेलियै? बकले लीही नहि तऽ। जा अपने निकलियै कुंभ ने छलियै के फुटपाथ पर बिकाय। कुंभ से आबै छलै लोक सब तै कहै छी तऽ। तऽ दू रंग के तऽ अहाँ अपने बजै छियै ये। कुंभ गेलै लोग सब, ट्रेन फ्री रहे ने, तऽ बेसी यात्री अहाँके ट्रेन में रहे, तऽ ट्रेन पर उतरे लोग, तऽ जेठना भीड़ रहते तेठना ने व्यापार चलते। ताहि दुआरे शोरूम से एहिठिना बेचे लिए आयल रहे कि बड़ा स्टेनर लोग सब की जूता मजा चश्मा तकरा हाथ से किन के एरे एरे। साड़िए ले लिए, ब्लाउज आरो कुछो नहीं ले लिए या? अरे तऽ साड़ी ब्लाउज ले लिए, एहिमे जे छै से गुदपाक नेने लिए। अहाँके डाँड़ दुखाइत रहिए ने हरदम, गुदपाक। गुड़पाक नेपाल में बिकाई है कि तऽ भारत में बिकाई है? अरे बाबा, हरदी कांचे आदि, ओहिमे शक्कर, ओहिमे जीर के फोरन दए कऽ छौंकने छै। अगर लगातार 6 महीना खेलिए तऽ डाँड़ मजबूत भए जायत। हे हमरा नहीं मजबूत करे के, हम बड़ मजबूत छियै, बुझलियै? अच्छा सुनू तऽ। कथी? ओ जोड़ा बच्चा लाल हमरा एकटा आबिते आबिते बड़ा बात कहलै। ओ डरबित ना? हाँ। ओ मुरी मचरा की कहि देलक? की कहि देलक? अहाँ सुनबै, हमरा जगह पर अहाँ रहितियै तऽ अहाँके छेद में बेद लागि जायत। से केलक? ई तऽ अहाँ पड़ि गेलियै जनी जाय, तऽ हम पड़ि गेलियै मौगी। ओ सॉरी, नहीं अहाँ बकलंधा मरद। हाँ मरद मरद। हम पूछे छी एकटा बात कहू तऽ। हाँ ये ई छौड़ा कहै छलै जे हमरा मोबाइल में मैसेजे पर मैसेज भेजै छी, ई कोन बात छै? गे माय गे, मैसेज कहाँ केलियै ये? ओतना रे रील्स बनेने तऽ हमरा मन लागल कि कनि एकरा शेयर कऽ दै छै, शेयर मारने रहियै। मैसेज नहि छलियै कयने हम। नहि रहियै केना? नहि। तब उ झगड़ा लगबै छलै अपना दुनू गोटे के प्रेम देखल नहि जाइ छै। हाँ ये लिए सुति रहू, खेने पीने छै। बोरे गमछा ला देख रही रे विष्णु कथी नाम छियौ रे? या आज जे छै से खेने छी ने, बियाह में से आयल छी ने। हाँ भोज खा कऽ जेना लगै छै चंद्रमा छिटकल यऽ। छिटक छिटक मारी। आय जो ने रे अपना कनिया ले सुतिया जो ने, राति भेलै तऽ मुँह टपके न छी। मुझे नींद न आए अपना अपना घर जे भी से नहीं या न कनी मीठी मीठी बातें क्या लिया ने। एक बात कहू तऽ उ लक्षेना वाली काकी जे छै। हाँ ये ओकरा बेटी के बियाह होय वाला रे भेलै ये? बियाह तऽ लगले छै, भेलै ये नहि, नौता पड़ल छै, दिअ पड़तै ओकरो कपड़ा लत्ता कीन कऽ। 150 टका देने तऽ लत्ता कपड़ा केना के पीन के देबी? जहाँ कमा के एलो घर वाला के आतर चातर शुरू भए गेलो। तऽ ओकरा जितने छलैया देबऽ के हैसियत ओतने देलकै, लेकिन जनकपुर वाली के घर वाला के ओतने हैसियत है। अरे भाई नाता जतनी लोग पुरते ततनी ने पुरबै ये। नहीं ओकरा से हम 10 गुना देबै। एहिठिना कहै छै छो तऽ छपाने नहि छो तऽ बिकाने। कमाए के आयल छी तऽ मन होइ छै बाँटि दी। पैसा एक एक टका के बचा के राखऽ पड़ै छै, पैसा बचे वाला चीज नहीं छियै। अगाड़ी अच्छा ठीक है, बड़ राति भऽ गेलै, बेसी भाषण नहि करू, सुत रहू। ले सुत। बाप रे कते दिन के बाद अपना आर के मेला काल्हि की ना हमहूँ कोट पेंट पिन्हबै, अहूँ एने साड़ी पिन्हब, मेला में एना से ओना जेबै, मुँह पुरुख जकाँ दुइये परानी। चल सुत। ई जखने कुर्ता पैजामा पहिरियै तखने एकरा फील होइत रहै हम की लड़की छियै। मुझे नींद न आए मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ न जान कहाँ दिल खो गया, न जान कहाँ दिल खो गया, न जान कहाँ दिल खो गया, न जान कहाँ दिल खो गया। हालत क्या है कैसे तुझे बताऊं मैं? करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। कुछ जरा पूछ क्या हाल है, हाल मेरा बेहाल है। कोई मुझको हंसाए कभी मुझको रुलाए, कोई जाए जाए न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। हेलो खड़ा हो, ये रुको ना, हो खड़ा हो। कते टाइम है रे? माय गे, बाजार खाइस में मिर्गी के दौरा भेल था रात में। मिर्गी के दौरा गे। जाइ छै तब छोड़ा बच्चा लाल कहै छलै की आब की भऽ गेलौ? एते एते राति के तोरा मोबाइल में ब्यूटीफुल मैसेज के भेजै छौ? कहाँ पढ़ियै? देखी तऽ, देखी तऽ। रे मुरी मचरा, कोन स्कूल में पढ़ल छलियै? की भेलै? बैटरी फुल चार्ज में लगेने छलियै, बैटरी फुल बतबैया। रे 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 रे, चश्मा ला दे भैया रे। केहन मूर्खावा से बियाह भऽ गेलै। बैटरी फुल लिखायल है, ब्यूटीफुल कते लिखायल है? ला। A B U double T A R Y battery, F U double L full. अरे तो सारा आँखे धोखा खा गेली। पकड़ 40 जखनी कटि जाइ छौ ने तखनी आँख के रोशनी घटि जाइ छै। है तऽ हमर दोष छै, आँख के दोष छै। एते जोर से मारली बजर खसा हमर डाल उखड़ गेलै। है ना करू ना, गोड़े लागे छौ, माफ कर दे जनकपुर वाले। माफ नहीं करबो, डांट ठीक कर जा तो हमरा जल्दी जल्दी, ना तो हमर पूरा घुट्टी के हड्डी घुट्टी ला लटक जतो। एते गोड़ा में जात बे लाज नहीं, हमरा प्रतिष्ठा नहीं छै। चल ना घर में तो। हां तो चल। जे लाज से मार लियो तो ई है। चल जा। चलू। जल्दी कर ना, तू गोड़ दुखाया। जब से हुई है शादी आंसू बहा रहा है, आपत गले पड़े में मैं उसको पिला रहा हूँ। नीक से दबाओ ना ये। टुकड़े बचे हुए हैं, जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आपत गले पड़े में मैं उसको निभा रहा हूँ। टुकड़े बचे हुए हैं। ये जनकपुर वाले। ए, आप जे भेले से भेले माफ कर दे, आँख के गलती रे आ झोड़ा जे कहने रे तकर शंका रे। I am sorry Janakpur वाली, I love you. आइ के बाद कोनो शंका करबै? नहीं, ककरो पर न गो। हमरा बड़ी जोर से मार लिया। न गो, अब अपना आर के साथे साथ रहबे, मिलजुल के रहबे। अहाँ के हमर प्रेम देख के टोला पड़ोसा के लोग सबके देह में ना आगि लगे है, तो ई दुआरे उ सब अपन देह के आगि हमरा घर पर फेंक चलि अबे। जन्म जन्म का साथ है हमारा, तुम्हारा तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा, तुम्हारा तुम्हारा हमारा। इस दुनिया में लेंगे जन्म तुम्हारा, जन्म जन्म का साथ है हमारा, तुम्हारा तुम्हारा हमारा। इस दुनिया में लेंगे जन्म तुम्हारा, जन्म जन्म का साथ है हमारा, तुम्हारा तुम्हारा हमारा। प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद। बाबाजी बोल कुम आब टूटि गेलै, ओसरि गेलै कुम। बाबाजी के लबन भी एबरिये बियाह करबो तोहर। देखी ना केहन डिंग डांग से बियाह करै छी। बाबू गो, सपनों में जनकपुरे वाली या विपनों में जनकपुरे वाली देखे जी गो। ई छोड़ा के हम की बिगाड़ने रही कल के नोक। ये सपना में हकीकत में चल लिए ये। हमर सुगा गो। आधा रास्ता में से जाई छलिए ना, अहीं के याद आबै छलिए। प्रेम छियै। तो हम सोचलिए कि घरे जे जेबी तो नहीं तो हमर माँ हमरा घर में नहीं रह देते, आ सोना चानी आ घर बंगला घर बर सब हमरा भ जेते, घर वाला निक रहते। तो तै दुआरे सोना चानी हमरा नहीं चाहिए सुगा, आके साथ रहते तो सब चीज रहते। देखियो हे, नसीब नीक रहे है ने हाँ। त भिखारियों के बेटी राज करे है, आ नसीब खराब रहे त राजा जनक के बेटी राम जी के साथ 14 बरस के वनवास भोगल गई। ताहि दुआरे हम जनकपुर के छी। हमर सुगा एक बेर जकर हाथ पकड़ लेली, हम धरती में चलि जेबै मुदा हाथ नहीं छोड़बै। एकरे कहै छै गाँव डार्लिंग, भला है बुरा है जैसा भी जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, अरे आबो हाथ उठेगा आशीर्वाद देही ने गए। मेरा देवता है। घुरि गेले तैयो ने आबै छौ। आबो नहीं खुशी, ई सब तऽ चाही अगर घर नहीं बसे ताहि दुआरे देखै छी हंसै। बाकी गे जोड़ी कोनो बेजा लगै छौ? हमर नीक लगै छौ कि ई? है हमर नीक लगै छै बेटा के नीक कहबी की ई बुढ़िया द ई ने की बाजी छै? तू तो हमरा नजर से चलिए जो माछ एनी। आब जे छै ने अपना आर के मिल जुल कर रहबै, माइयो के मनेबै आ समाजो से सब गोटे के मिल कर रहबै, आ समाज नहीं मानते तो एक छाँक भोज दए देबै। हेतै ने भैया गो? एक बेर ताली बजबी तऽ सब गोटे भोज दए देबै। तऽ बारे बुढ़िया से कते मन खुशी छी। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, बड़ वाह। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, अपने जैसे मेरा यार में। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोना जैसा दिल है मेरे यार। ए सुन, मैं गे मैं अनिया ना बात मिले वाला से तो आइए माँ से तखन तऽ हम कनिक दुर्व्यवहार कर लेली। दुर्व्यवहार के लिए एकटा बात बुझि ले, हमरा जन्मेना छै, पोसना छै, पालना छै, ओकरा पैर पर माफी मांग ले। तोरा जे छै परे झरेज के घर ला जेतो, टेंशन लेला कोनो दुख नहीं हेतौ। हेतै। गे मैं की कहै छी कह तऽ। माँ गोर लगै छी। तखन अरे चिन्हा अल्लाह। नहीं सकली माँ। सुन ना। हाँ। हमरा आर के दुनू गोटा के प्यारे तते खतरा छलै ना, हाँ। घुरियो के चलि गेलै तैयो हमर जतरा बनि गेलै। भाग नीक छै। हाँ एकरा आशीर्वाद दे दे, परे झरेज के घर ला चल। हाँ माँ गोर लगै छी। कब जुग जुग जीविया सोहागवती रही, लेकिन हमरा नहीं ठुनका आबिय। नहीं नहीं, बन के तेरे साया सुख जाए मैं तुझको थाम लूं, रब से पहले उठ के मैं तेरा नाम लूं। बन के तेरे साया मैं तुझको थाम लूं, रब से पहले उठ के मैं तेरा नाम लूं। रे मैं आप घर ला चल। कदी चिरे बियाह कर लिया जी नमरे से तोरे ले चल। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। मेरे सामने तुझसा जमीन पे कहा। बहुत सुंदर है जो नीक लगल हुआ, हम चाहब एक बेर जबरदस्त थपड़ी होबाक चाही। और लास्ट में एकटा और कॉमेडी अपने सबके लेल राखल गेल अछि, ताहि से पूर्व मिस